बिना वेंकटेशम ननाथो ननाथः सदा वेंकटेशम स्मरामि स्मरामि। हरे वेंकटेश प्रयच्छ प्रयच्छ प्रियं वेंकटेश प्रसीद प्रसीद। अपने सब विद्वज्जन के मिथिला में कार्यक्रम में उपस्थित समस्त मैथिल के हमर प्रणाम नमस्कार। पुनः दोबारा आइ फेरसँ अवसर देलहुँ ताहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। हमर कविता अछि भाषा मैथिली जय हो अहाँके। भाषा मैथिली जय हो अहाँके ई कविता सुनल जाय। यदि एहिमे किछु त्रुटि हुए ताहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी। तऽ ध्यानसँ हमर कविता सुनल जाय। एकटा बाल प्रयास अइ अपने सबके सामने। भाषा मैथिली जय हो अहाँके, भाषा मैथिली जय हो अहाँके, चरण अहींके शीश धरी। मैथिली प्रसार पुण्य कर्म में, मैथिली प्रसार पुण्य कर्म में, तन मन धन अर्पण करी, तन मन धन अर्पण करी। संपूर्ण विश्व में हुआ प्रसार, संपूर्ण विश्व में हुआ प्रसार, एहन सब संकल्प करू। सरल समृद्ध सुबोध पूर्ण अछि, सरल समृद्ध सुबोध पूर्ण अछि, फेर किया पर तर्क सँ डरी, फेर किया पर तर्क सँ डरी। मैथिल के व्यक्तित्व दऽ कऽ, मैथिल के व्यक्तित्व दऽ कऽ ज्ञान विज्ञान सिखाबैत छथि, मैथिल के व्यक्तित्व दऽ के ज्ञान विज्ञान सिखाबैत छथि। हमरा सबमे नव उमंग जगा के, हमरा सबमे नव उमंग जगा के जीवन के राह देखाबैत छथि, जीवन के राह देखाबैत छथि। हे मिथिला के वीर सपूत, हे मिथिला के वीर सपूत, किया नींद में सूतल छी। हे मिथिला के वीर सपूत, क्या नींद में सूतल छी। एक बेर सब जागू फेरसँ, एक बेर सब जागू फेरसँ, क्या व्यर्थ सपना में सूतल छी, क्या व्यर्थ सपना में सूतल छी। विद्यापतिक सद्ज्ञान के ज्ञान बिसरि के, विद्यापतिक सद्ज्ञान बिसरि के, पश्चिम के ताक लगौने छी, पश्चिम के ताक लगौने छी। मैथिली के विस्मृत कऽ के, मैथिली के विस्मृत कऽ के, सब व्यर्थ में गोता खाइत छी, सब व्यर्थ में गोता खाइत छी। मैथिली हुआ जन जन के भाषा, मैथिली हुआ जन जन के भाषा, यह सब संकल्प करू। मैथिली हुआ जन जन के भाषा, यह सब संकल्प करू। नश्वर देह सँ परोपकार क, नश्वर देह सँ परोपकार क, मैथिल के उपकार करू, मैथिल के उपकार करू। बिखरल मोती मैथिली ज्ञान के, बिखरल मोती मैथिली ज्ञान के, चुनि चुनि कऽ आब गुथनाइए। बिखरल मोती मैथिली ज्ञान के, चुनि चुनि कऽ आब गुथनाइए। मैथिली ज्ञान प्रसार करबाक हेतु, मैथिली ज्ञान प्रसार करबाक हेतु, काँटो पर आब सुतनाइए, काँटो पर आब सुतनाइए। पुण्य भूमि मिथिलांचल के, पुण्य भूमि मिथिलांचल के, बुद्धजन सब संकल्प करू। पुण्य भूमि मिथिलांचल के, बुद्धजन सब संकल्प करू। मानव हित एहि ज्ञान संपदा के, मानव हित एहि ज्ञान संपदा के, चलू विश्व में प्रसार करू, चलू विश्व में प्रसार करू। कहे पंकज सुनु सब बुद्धजन, कहे पंकज सुनु सब बुद्धजन, हमर बात पर कनियो ध्यान करू। कहे पंकज सुनु सब बुद्धजन, हमर बात पर कनियो ध्यान करू। एकटा लक्ष्य रखू सामने, एकेटा लक्ष्य रखू सामने, मैथिली का प्रचार करू, मैथिली का प्रसार करू। धन्यवाद माननीय अध्यक्ष महोदय जी एवं संयोजक जी, समस्त गुरुदेव जे दोसर बेर हमरा पुनः अवसर देलथि, हुनका सबके एहि अवसर देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। हमर ई मैथिली भाषा पर स्वरचित कविता का स्वीकार कयल जाय। धन्यवाद।